नमस्कार, जय मिथिला। एखन हम मऊबेहटमे छी, अपना गाममे छी और हम एखन जाहि जगह पर ठाढ़ छी ओहि जगहके बारेमे बस अहाँ सबके बीच दू तीन टा बात राखऽ जा रहल छी। जरूर अहाँ सब जे छै से एहि चीजके देखी, सुनी आ अपन प्रतिक्रिया निश्चित रूपसँ दी कि एखन हम जे जगह पर छी हाई स्कूलके जे छै से ई फील्ड अइ। ई फील्ड बहुत पुरान इतिहास रहलैए, लगभग 100 सालसँ बेसी 100 सालसँ मऊबेहटमे कृष्णा पूजाके आयोजन होइए। ओकर मेला इएह मैदानमे जे छै से अहाँके लागै छै। और एहि जगहके इतिहास, एहि गामक इतिहास पूरा मिथिला संगे पूरा देश आ विदेशक कोना कोनामे मऊबेहटके नाम जे छै से हमेशा विख्यात रहलैए। आ ई गाँव देशक सभ्यता संस्कृतिके लऽ कऽ हमेशासँ आगू रहलैए। मऊबेहटमे अहाँके जहन बुजुर्ग सबसँ बात केलिए तऽ हुनका सबसँ जे छै से हमरा जानकारी भेटल जे ई गाँवके वैदिक इतिहास रहलैए। ई गाँवमे वेद सब जे सब जानै छलखिन, व्यास जी सब, वैदिक व्यक्ति सब जे छलखिन जिनका वेद सबके ज्ञान छलनि, ओ सब एहि जगह पर जे छै से ठहराव करै छलखिन। एकटा समय छलै, ओ समय पाछाँ दिन 500 साल पहिले, सैकड़ों साल पहिले, 200 साल पहिले ई गामक इतिहास एकटा अलग रहलैए। और हम एहि पाछाँमे जे देखा रहल छी ई अहाँके हेलीपैड बनायल गेल छलै जे मिथिला क्षेत्रके उत्तर बिहारमे, उत्तर बिहारमे मिथिला क्षेत्रमे एहि जगह पर हेलीकॉप्टर मुख्यमंत्री जीके उतरतै, जाहिसँ एहि क्षेत्र बाढ़िसँ ग्रस्त रहै छै, तमाम एहि क्षेत्रमे मूलभूत समस्याके अभाव रहै छै। और पटनासँ, राजधानीसँ ग्रामीण इलाका मिथिला क्षेत्र सब दिसन जे जहन बात अबै छै आ जहन मुख्यमंत्री जी अगर उतरथिन तऽ हेलीकॉप्टरके लेल हेलीपैड जे छै से बनबऽ पड़ै छै हेलीकॉप्टर उतारऽके लेल। आओर जहन 2019मे केन्द्र सरकारके जहन चयन होइ छलै ओहि टाइममे नितिन गडकरी जी आयल छलखिन आओर एहि मैदानमे एहि जगहपर जे छै से अहाँके हेलीकॉप्टर उतारैके व्यवस्था मात्र कयल गेल छलै जे 2 दिनमे तैयार भऽ गेलै। ओ 2 दिनमे एहियो जगहपर तैयार भऽ सकै छै, बस इच्छा शक्ति हेबाक चाही जे फेरसँ एहि जगहपर हेलीपैडके निर्माण होइ। एक तऽ मिथिला हाट बनेलासँ जहन एतेक जे छै से अहाँके सुविधा भऽ सकै छै तऽ एहि जगहपर हेलीकॉप्टरके उतरै, एतऽ हेलीपैडके बनलासँ लोकल स्तरके बिजनेसमैन जे इम्हर देश विदेश प्रदेशमे रहै छै ओकर आवागमन एहि जगहपर तेज हेतै आ एहि क्षेत्रके समृद्धि बढ़तै तऽ आर्थिको विकास हेतै। दोसर तरफ मऊबेहटके हाई स्कूलके देखबै छी जे पिछला 2 सालसँ लगातार हमेशा हमसब संघर्ष केलिए यऽ और एहिमेका पठन पाठन सबटा दुरुस्त करैके काज हमसब केलिए और एखनो देखबै तऽ बहुत बढ़िआँ व्यवस्था अन्दरमे छै। लेकिन एहि स्कूलके अहाँके नाम देखबै ओतऽ लिखल छै, ओहिमे मिथिलाक्षरमे सेहो अहाँके नाम भेटत, हिन्दीमे आओर दोसर नाम भेटत। ओहिके बाद जे छै से हमसब लगातार एकर शैक्षणिक माहौल बनबऽके प्रयास केलिए। पहिले हमसब बोरापर बैसिकऽ एहि हेलीपैडपर बैसिकऽ पढ़ै छलिए तऽ हमरा सबके समयके स्थिति एहन रहै। आओर बेसी दिन पहिले नहि, 2015-14के स्थिति हम कहि रहल छी। ओहिके बाद जे छै से अहाँके नया भवन 2017 ईस्वीमे जेना तेना बनिकऽ जे छै से ओकर टेंडर पास भेलै। ओहिके बाद 2023मे ई बनिकऽ तैयार भेलै आ 1 साल पहिले जे छै से अहाँके तैयार भेलै हँ, ई शुरू भेलै हँ। ओहिसँ पहिले हेलीपैड पर मात्र जे छै से हाई स्कूल चलै छलै। आब हमसब जे छै से लगातार एतुका प्रतिनिधिसँ प्रयास करै छियै, कहै छियै कि एकर चार दीवारीकरण कमसँ कम कऽ दै। एकर चार दीवारीकरण अगर जे कऽ देतै तऽ कमसँ कम एहि स्कूलके शैक्षणिक पठन पाठनके एहि मैदानसँ कोनो डिस्टर्ब नहि हेतै। आ तेसर, एहि मैदानके जे स्थिति छै ओहिमे 4 फीट माटि भरायल गेल छलै बिना सूचना पटके। एहि जगह पर मात्र किछु किछु टेलर माटि सब जगह खसा कऽ पसारि देल गेलै आ देख सकै छियै गड्ढा तड्ढा सब जे स्थिति छै मैदानके अहाँ सब देख सकै छियै। तऽ एहन तरहक स्थिति छै तऽ एहि जगह पर प्रदेश स्तरीय प्रतियोगिता भऽ सकै छै, निश्चित रूपसँ भऽ सकै छै। जे बजट अहाँ सब खर्चा करै छी ओहि बजटके सही वेमे अगर यूटिलाइज करबै तऽ एहि जगह पर ई सम्भव छै, प्रदेश स्तरीय प्रतियोगिता भऽ सकै छै, एतऽ मुख्यमंत्री जीके आवागमन भऽ सकै छै। आ इम्हर अहाँ सबके जे छै से अगर देखाबी तऽ रंगमंच छै, एतऽ अहाँके मंचो छै। एहि मैदानके अगर कोनो प्रदेश स्तरीय कार्यक्रम हेतै तऽ एहि जगह पर जे छै से अहाँके सब चीज व्यवस्था सम्भव छै, लेकिन एतुका प्रतिनिधिके इच्छा शक्तिके अभावके कारण आइ तक जे छै से एहि सब चीज पर काज नहि भऽ पेलैए। आओर ताहि दुआरे हम अहाँ सबसँ आग्रह करब जे ई 3टा 4टा हमर सबके जे छै से मूलभूत मांग, ई मांगके शासन प्रशासन, प्रखंड विकास पदाधिकारी, चाहे फेर दरभंगाके जे डीडीसी महोदय, डीएम महोदय, आ चाहे फेर मुख्यमंत्री जी अगर स्वयं हुनकर सचिव तक हमर सबके संदेश जायत, अगर मुख्यमंत्रियो जी अगर एहि चीजके गंभीरतासँ जे अगर लथिन, अगर समझथिन, तऽ निश्चित रूपसँ एहि क्षेत्रके मऊ-बेहटके कायाकल्प संभव छै। इम्हर स्कूलके जिलाके नंबर 1 स्कूल ई मऊ-बेहट भऽ सकै छै। आ एकटा समयमे ई स्कूलके इतिहास रहलैए जे नंबर 1 स्कूल पूरा जिलामे जे छै से मऊ-बेहट रहै छल, ताहि दुआरे एखनो भऽ सकै छै। बस हमर अहाँके एकटा छोट छिन प्रयाससँ निश्चित रूपसँ एहि क्षेत्रमे बदलाव सम्भव छै आओर बेसी दिन नहि, 6 महीनामे ई चीज सम्भव छै। बहुत बहुत धन्यवाद। अपने सब जरूर सहयोग करी ई 3टा 4टा मुद्दा पर। अगर अहाँ सबके की राय यऽ, निश्चित रूपसँ अहाँ सब हमरा सुझाव दी आओर हमसब ई लड़ाइ लड़ऽके लेल जाहि तक जाय पड़तै, सड़कसँ लऽ कऽ संसद तक जाय लेल तैयार छियै। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला। मिथिलावादी पार्टी पूरा दमखमसँ ई मिथिलाके विकास करैके लेल हमेशा आगू आयत आओर आगू एलैया। बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला। जय मिथिला।